परदेसी हमसे प्यार करेला। दीदी। हाँ छोटकी। का सवेरे सवेरे तैयार तू क्या होई छी गा? गई छोटकी। की बात? आई हमरा लड़का वाला देखे लाते, हमर बियाह होते। हाँ। तोरा लड़का वाला देखो होवे छौ? हाँ। गेदाय गेदाय, यानी कि होय वाला जीजाजी और होय वाला जीजाजी जे अथिन तो हुनका सामने हम ये ने रहबै, तब तो हमरा नीक से तैयार होइला पड़ते के दीदी। काय पहिरी? हाँ। तू बाद में तैयार होइए, पहले कहले कि हमरा नीक से तैयार कर देना। आन। ला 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 ला, कनी हमरा ओरलिंग बोरलिंग आ सबटा लगा दे आ नीक से आईलाइनर सब लगा के हमरा खूब बढ़िया जी का तैयार कर दे, ताकि जीजाजी जे देखै तो देखते रह जाए। राम जी के इच्छा से आई हमर बड़की बेटी पर घाटा आबि रहल यऽ। आइ देखा सुनी हेतै, उएह दुआरे कुर्सी लऽ जा रहल छी। कहुना कऽ कऽ हमरा बेटी के बियाह ई बात छलियै काका, कुर्सी तुर्सी लऽ जाइ छथिन, कुटुम उटुम अबै छन? दरभंगा वाली कनिया की बताबू, अहाँ सब तऽ जानबे करै छी, भगवान भगवती के कृपा से हमरा दूगो बेटी देलक। हाँ। बड़की बेटी के तऽ देखबे करै छियै, कारी कुरलठिया है कन। हाँ, आ हमर छोटकी बेटी के तऽ गोर है। हाँ। से तऽ छोटकी सुन्दर छन। आइ 3 साल से देखियौ ओकरा पर घटक आबै छै आ हमरा बड़की बेटी के छाँटि छाँटि दै छै, पसन्दे नहि करै छै, आ हमरा गोरकी बेटी के पसन्द कऽ लै छै छोटकी के। तऽ फेर आबि रहल छै कुटुम झुनझुनापुर से, झुना लाल बाबू अपना बेटा के लऽ कऽ आबि रहल छै। अच्छा, झुनझुनापुर लगलन हन? हँ हँ हँ, खाली पसन्द भऽ जाइ हमर बेटा। काका एना तऽ बुरा नहि मानथिन, लेकिन के देखलक हन कि इहो रिश्ता हिनका बेटी के ई होतन कि नहि होतन? बुझियौ बुझियौ केहन बात बाजै छी। आँय, अहाँ सब आशीर्वाद दियौ, बड़का छोटका के आशीर्वाद रहतै तऽ जरूरी रिश्ता लगतै। एके गो छोटकी बेटी के लाइक के रिश्ता कैंसिल भऽ जाइ छै। वएह ने कहै छियन, हमसब किएक चाहबन, हम तऽ चाहै छियन कि भगवान करे कि केनाहितो कऽ हिनका बेटीके घर बसि जाय। आँय, कियाकि कए बेर हिनका रिश्ता जे छनि टुकरा गेल छनि ने, ताहि दुआरे हमरा सबके मनमे कनि डर होइयन कक्का, बुझल? उएह बातके डर होइए। अब अहें कहियौ कनिया, बड़की बेटी हमर पड़ल रहतै आ छोटकीके बियाह कऽ दियै? आँय, नहि से तऽ ओ नहि। गाँव समाजके लोक सब की कहतै, केना करतै? ताहिके चलते हम चाहै छी बड़की बेटीके बियाह भऽ जेतै तऽ छोटकी लए हमरा कोनो टेंशन नहि यऽ। कोइ लड़का वाला एतै खटाक सन पसन्द कऽ लेतै ओकरा, ओकरा तऽ जल्दिए बियाह भऽ जेतै। एके गो बड़किए बेटीके दिक्कत भऽ रहल वएह दिक्कत छनि ने, छोटकी बेटी जे हिनकर फेर घर पर रहतन आ लड़का वाला जे एतन तऽ फेर नहि एहन होय कि ओकरा देख ओकरे छेक दन। उएह बातके डर होइए। आब कनिया की करियै हम, छोटकी बेटीके की करियै, कतऽ दइयै? आँय, वएह बात छै ने, हम तऽ कहै छियनि कि कतहु दऽ अबथिन छोटकी के आ जहन रिश्ता लागि जेतन तब जे छनि बजा लेथिन फेर। सही बात कहलियै कनिया, सही बात कहलियै। हाँ। आब इएह सोचे पड़त हमरा। कहलहुँ कनिया, हाँ। अखन चलै छी, ये आब कनि हमरा अंगना। अच्छा ठीक छनि, चलथिन, हम अबै बुझबे छियनि। करै छै जर जनानी कोइ घरमे या नहि करे धरे वाली। आँय, कुटुम एतै तऽ केना चाहियो देबै? ठीक छनि, अबै छियनि हम घर आंगन बहारि कऽ। तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा, हो आजा मेहंदी लेके आजा, मेरी बिंदिया तू चमका जा, मुझको मंगल तू पहना जा। निक लगे छी गे? बहुत सुंदर डिजाइन सब, डिजाइन सब बान। हाँ। ई की देख रहल छी? बुझा घटक आबि रहल छै हमरा बड़की बेटी पर। आँय, आ छोटकी कथी लए तैयार भऽ रहल छै? गे गे फफी। हाँ बाबू। गे गे, ई की कहि रहल छी? बाबू तैयार होइ छी। तू कथी लए तैयार होइ छी? दीदी के घर देखी छै ना? हाँ। गे तऽ दीदी के नहि लड़का वाला देखे लए आबै छै? हाँ। तोरा तऽ नहि नहि आबै छौ। बाबू केहन बात कर छौ, दीदी के देखो एते दुल्हा और हम ओहने तैयार रहबै? नहीं नहीं नहीं, हाँ हाँ, हमरा नीक से तैयार होला पड़तै ना। इएह तऽ तू कक्का के सोधि लै छी, आबे ओकरा गड़किया के सोधि लै छी। हाँ, ई कड़किया के कहलियै जे मुंह कान में फेस वॉश लगा के रखने रही है, एकदम गोर धप धप कर दी तो मुंह कान। 3 बेर लगेली आ फेस से वॉश, एको 3 बेर। 3 बेर लगेली। 3 बेर लगल का? बोर्लिंग लगेली। हाँ। पाउडर लगेली। ना। तो का कहीं का लगेबी? लड़का वाला जब चलि जेतै तब। बाबू मारे किया छ? मारबै नहि, हाँ, मारबै नहि। आइ तोरा कारण। बाबू, हम तैयार छी, ठीक छी ना? हम फट, तोरा तैयार भेला से की हेतै? की एगे जकरा लड़का वाला देखे ले अइतै उ तैयारे नहि भेलै आ तू तैयार भऽ के की करबिही? दीदी के कतबो ओरलिंग बोरलिंग लगा देती तो वहाँ नहीं रहै छै, तऽ हम की करिया? बुझी इएह कऽ कऽ तऽ सोधि के राखि लेली। आँय, आइ 3 साल से एकरा घटक वाला आबै छै, घुमि घुमि के चलि जाइ छै। आँय, एकरा पसन्दे नहि करै छै, तू ओतऽ ठड़ा भऽ जाइ छी, तोरा पसन्द कऽ लै छै। आँय, अब तू यहाँ कही बड़की बहिन पड़ल रहतौ आ छोटकी के बियाह कऽ दियौ? आँय, तू यहाँ कही। आइ हो बाबू, आइ हमर सिया आती ना, हमर बियाह होते ना। मारबल लाठी सोचे मुँहे फोड़ देबो। हाँ, से आए ते एना कर। तू घर पर नहीं रह, तू जब तक घर पर अभी तब तक आकर बियाह नहीं है। हाँ? नहीं हेते। तो हम कतऽ जे आए? आई लड़का वाला देखे ले आबे ना। हाँ। आई भेट ले, तू चल अंगना से बाहर। कतऽ? हम नहीं जेबै। होय वाला जीजाजी के हमहूँ देखबै ना? नहीं दीदी? तोरा कोई जरूरी नहीं होते। बाबू, जीजाजी के हमहूँ देखबै, हाँ। चल हम तोरा दोसर अंगना में हम माय के दीदी के देखा सुनिए, हम नहीं रहबै अंगना में। बाबू, फिर तू तू बचबे, तू बचबे। चाय बना के के देता, पानी के मुंह देता? धोली गए, मुंह धोली, दांत मज गए। हाँ, ई कार्य किया हो, ई कार्य किया हो दांत नहीं छुटले। नहीं छुटले, जो छरलो के मज गल, मज गल, जो जो पाउडर सब लगा के रख मुंह में, हम आबै छौ ओकरा बाबू, हाँ, चाय बना के के देता, के पानी सब देता? अरे चाय हम अपने बना ले। जीजाजी के हमहूँ देखबै। नहीं, तोरा पहिला कोई जरूरी नहीं। छोड़ ना, कोई जरूरी नहीं। बज्जर खसक हमरा स्या के आँय, केकरा घर में ने गैस चूल्हा होतै? आ से कहै छी गैस चूल्हा खरीद दिया तऽ गैस चूल्हा नहि खरीद दैया, आ चूल्हा पर धुआं धक्कर कऽ के खाना पीना बनाबे पड़ैया हमरा। आँय, मन नहि करै कि चूल्हा लग बैस के हम खाना बनैतो रह। आ गर्मी के मौसम है, गैस रहिते रह तऽ खाना पीना बना के अखन तक हम सुतल पड़ल रहिती रह खा पी के, आ से अखन हम चूल्हे पजारि रहल छी। आँय, पजरबो नहि करे, हवा में ई खाना बनतै, खाना बनतै। हवा। मामा वाली कन्या छी। बाबू, कहलहुँ की कनि हमरा बेटी के सम्हार कऽ काका, अहाँ अपना नाम राखू तऽ। हिनकर बेटी कोनो धिया पुता छनि जे हम सम्हार के रखबै? से कहूत ना। से कहियो ना भौजिए, आइया दीदी के देखो सुने होय ला आबै है लड़का वाला, देखो आबै त केवल हम नहीं रह सकै छियै। आ से बाबू हमरा भगबे हवे ला सा। तोरा नहीं रहै देबौ ओहि आंगन में। हाँ, लड़का वाला आबै छै, तोरा बड़की बहिन के छाटि दै छौ, तोरा पसंद कऽ लै छौ। हाँ, ताहि दुआरे ने तोरा हम भगेने रहै छी हरा। ओहिमे हमर की कसूर छै? तोहर की कसूर छै? तू नहीं रभी ओहि लग में, नहीं तोरा पसंद करतौ लड़का वाला। हाँ, तोरे चलते नहीं होइ छै बड़की बहिन के बियाह नहीं गे, नहीं नहीं होइ छै। बाबू, हम छुप के देख लेबो। कनिया, की कहै छै? कहलहुँ कि अहाँ अपने नंग राखब हमरा फोफी बेटी। हम नहीं रहबे, हम चलली, हम जो हम नहीं रहबे। भाग दीदी, जाइ छै, से हम केना रखियै से? दीदी के होय वाला दूल्हा के हम देखबै। ओकरा बान्हि के राखू। माय, हाथ पैर बान्हि के राखू। अरे घर में बंद कऽ दियौ। अरे, भौजी, बंद कऽ दियौ। भौजी, भौजी, की कहै छी? सही बात कहै। होय वाला जीजाजी के नहीं देखबै हम। नहि, अहाँके जहिया चलते बियाह अहाँके हेतै बहिनके तहिया बियाह शादी नहि होय। अरे अरे नहीं, छोड़ ना बाबू। हाँ बाबू। बान्हू। नहीं ना। नहीं। हम भाई के जेबै। भाग कहूँ जबही? भाग जेबै आब अहाँ? अहाँके हाथ बान्हि देलहुँ, आब अहाँ कतऽ जेबै? कनिया, एकरा बान्हि घरमे बंद कऽ के धऽ दै छियै। बड़की बेटी हमर पढ़ल रहतै, छोटकी के बियाह कऽ देबै, गाँव समाज के लोक सब नहि की नहि, गाँव कहत? समाज के लोक दुसबे ने करतै। दुसबे करतै, कहतै बड़की बेटी पढ़ले छै, छोटकी बेटी के बियाह कऽ देलकै। सही बात कहलखिन। उएह चलते ने हम एकरा हाथ अहाँ लग दऽ दै छी। जेबै। अच्छा बुढ़बा। ठीक छै, ई जाउथ आब। एकरा एकरा हम जाइए नहि देबै। एकरा घरमे बंद घरमे बंद कर। घरमे बंद करू, बंद करू, हाँ बहिरा। बंद करू। कऽ देलियै, कऽ देलियै, घरमे बंद। शोधन या हमरा बड़की बेटी के शोध के राखी। अभी निफिकिर हो जाथिन, घर में बंद कऽ देलियै, आब कतऽ ले जेतै? कनि देखैत रहबै, अहाँ रहबै अहाँ आंगने में। अच्छा ठीक छै, हम निगरानी रखबै। हम आब जाइ छी, कर कुटुम सब आबै वाला है, जाइ छियै। आब फ्री भऽ गेलहुँ, आब जाइ छियै। घटक वाला एतै आ हमरा बेटी बड़की के पसंद कऽ लेतै। बाबू हमर कहलकै कि हाले ले पूरा में पाउडर लगा ले, हम हाँ धाय धाय पाउडर लगा ले छी, हम उज्जर लागे लगबै देखे में, आ तब होते लड़का वाला तऽ हमरा पसंद कऽ लेतै तऽ हमर शादी भए जेतै। ए आ रौबा, ई की कहि रहल छै? अइया गाय। हम उज्जर हो गेलियै। गाय, ई की कहि रहल छी तू? ई की केलही गे? बाबू, देखा ना, नीक लगै छै ना? ई तऽ पूरा सुगर के लोल जकाँ लागै छी गे तू। आँय? तू एतऽ कहला पाउडर लगा लेबे ला। पाउडर लगा ले तऽ एना कऽ के कहलियौ पाउडर लगबै ले? आँय? क्रीम लगेने छली? हाँ। लगेने। बाप रे बाप, गए एको रत्ती नीक लागै छौ मुँह? आँय, नीक लागै छौ? पहिला पहिला एना कहलियौ तोरा पाउडर बाबू, रह दे ना, उज्जर रहबै तऽ। धू, देखी देखी, पानिओ गिर गेलै। बुझा, धू पहिले, धू मुँह, मुँह धू, धू मुँह, मुँह धू, धू ना। हाँ, आब साफ कर, साफ कर। हाँ। बुढ़बा, तऽ पूरा तू भिंगा देला हमरा। भिंगा देलियौ। हाँ, ले ले, साबुन लगा कऽ एक बेर और मुँह में लगा। एना में लड़का वाला पसंद करतौ? हाँ, जे मुँह नीक छलौ तकरो खराब कऽ लेलक तो पाउडर लगा के गई। हाँ, तोरा कहने छलियौ कनी कनी पाउडर लगा के पचा के राखै ले। हाँ, ताकि मुँह सुंदर लगतौ, आ देखी तऽ केहन कऽ लेने छली मुँह। आब साफ भए गेलै ने बाबू? गे गे, अब ढंग ही कहाँ के नहीं। आई तोहर छोटकी बहिन के देखी, कते गोर दग दग छै, कते मुंह कान के मेंटेन में रखने रहै छै। आँय, आ तोरा मेंटेन नहि कयल होइ छौ अपनो शरीर के। आँय, आ बाबू हम नीक लगै छी ना? नीक लागै छै, आब तऽ एकदम और लागै छै ठुन्नर। ओ तोरी के नहि तऽ बुझल, आ लड़का वाला एतै तऽ की कहतै? आँय, पसंद करतै कि नहि करतै से नहि जानि। बाबू हाँ कते दूरा रहि गेला लड़की वाला के घर? रुक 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 भैया, पहुंच गेलिए। ओ इधरे है? हाँ हाँ। पहिले ये ना सिखा देने छियो। हाँ सेहा बजी है, ज्यादा लट लट नहीं करी है तू। अच्छा ठीक है बाबू, हल्ला करहा ना लड़की वाला के। सुना लाल बाबू छिए। ओ सरकार अपने सब चलि एलियै। हाँ, हाँ, नमस्कार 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 नमस्कार। आबू आ बैसल। कल घर लऽ के जा दो, कुटुम्ब आबि गेल। चल चल, आइयो आइयो सरकार, आइयो आइयो। बैस बौआ, बैस। बैसियो बैसियो बैसियो। कहलहुँ झुना लाल बाबू, हाँ आबै में कोनो दिक्कतो भेलै? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं। कोनो तरह के दिक्कत नहीं? नहीं नहीं नहीं, फर्स्ट क्लास हमर रोडो टनाटन छलै बड़। चलू बढ़िया केलहुँ, सबेर सकाल एलहुँ। सबेर सकाल आयल रहै तऽ ठीक रहै छै। सही है कि राति बेर आबै छी तऽ दिक्कत भऽ जाइ छै, दिक्कत गाड़ी भऽ घोड़ा जाइ छै। चलबै। हाँ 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 हाँ, अपने गाड़ी छलै? हाँ अपने छै गाड़ी। चलू बढ़िया बात, बढ़िया बात। इएह हमर घर भेल। इएह भेल घर? हाँ हाँ हाँ, इएह घर भेल। कहलियै की है? के ई छै अहाँके लड़की के बाबूजी। ओ लड़की के बाबूजी छै? हाँ। पहिले ना कहे के चाही तोरा। तऽ गोर लागि लेलनि। गोर लगै छै। आ निके हुनके ई के भेल? हमर लड़का भेल। इएह बचवा भेल? हाँ हाँ हाँ। अच्छा अच्छा, बड़ा सुंदर छै, बड़ा नीक छै। जे पूछबाक या चाय पानी के व्यवस्था कर छी, चाय पानी के। नहीं नहीं, ई सब छोड़ू ने। नहीं नहीं नहीं, केना छोड़ दिए? आब अतिथि आयल छथुन दरवाजा पर तऽ कम से कम चाहियो पानी तऽ कऽ के जायके चाही। हाँ हाँ, आयल कन्या। हाँ जे सिखा देने छियौ सएह बजिहे, जब लट लट नहि पढ़ल करिहे। लिखल है ना लड़की? हाँ, हाँ, पढ़ल ई नहि छै। कि अनपढ़ गवार से तू हमरा बियाह करवा दिया, नहीं फंसा दिया। पढ़ल लिखल छै। ये कन्या, की भेल? बाहर निकलू ना, चाय पानी के व्यवस्था केने छियै? अरे हाँ, सबटा चीज छन ओरिया। लाबू ने, लाबू ने। दाइयो के लऽ के अइयन। लऽ के आबू ने, जल्दी सन खा के फ्री भऽ जाइ। अच्छा ठीक छै, ठीक छै, लऽ के दाइये। जल्दी आबू जल्दी, नहि तऽ छोटकी बेटी फेर चलि जेतै हमर, तकर बाद बात गड़बड़ाइए जेतै, गड़बड़ा जेतै। एहिके जल्दी जल्दी लऽ के आउ, लऽ के आउ। आबू आबू। बाबू हाँ और सब ठीक है ना? हो घर घरारी सब एकरा आर के है ना बढ़िया? बढ़िया छै, जमीन जथा छै, है ना? घरारी के कमी नहि छै। आबू आबू, आ दाह दाह दाइ दाह, एतऽ राख। हे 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 हे, उल्टा नहि राखल जाइ है, कखनो उल्टा नहि राखब। मार बहिन के करिया भैंस के भाय। कहलियन हाँ के भेलखिन? इएह ने भेलै हमर बचिया। इएह भेल अहाँके बचिया? हाँ। मरबै ओ बाबू। हाँ ई की देखै छी यौ? फोटो देखल के केकरो और आ लड़की ई है? बुझी देखै में, देखै में भूल भऽ गेल है, फोटो अखरे देखेने अरे है। हमरा आर के ठकै छी? नहीं, नहीं, फोटो एकरे अहाँ केकरो और भेजने छी आ लड़की ई देखा रहल छी। लड़की कहाँ है? ओ लड़की के बजाओ। बुझी ए ए, यौ झुनालाल ई बाबू, दोसर बुझाइया यौ। यौ इएह लड़की के फोटो भेजने छल। हाँ हाँ हाँ। ओ अखन तो हमरा आर मोबाइल में है, ई झूठ बोलते मोबाइल ये? हाँ अरे ए, आँख फाड़ के ई लड़की कहाँ है? कहाँ है लड़की? देखिए ई कहाँ बात है, लड़की? कंप्यूटर पर है, गौर कऽ देने छलै। फ्रेश हाँ, कऽ हाँ, देने छै। हाँ नहीं हो, सकलो सूरत नहीं मिल रहल छै। नहीं नहीं, आँय? सबटा देखियौ, मुँह कान, मुँह कान देखियौ हमर बेटी के, देखै छियै? ओ भगवान, हम यहाँ मिला रहल छी, हमारा बाबूजी के बुड़बक बना लेबै लेकिन हमरा नहीं बना पेबै। दू तर के आँय? महाराज ने देखियौ एकर लोल हाँ। आ हमरा बेटी के लोल देखियौ, एके मिले है ना? मिलै छै की? मिलै छै कि कतौ नहीं मिल रहल है। अहाँ चढ़ेबै हमर बाबूजी के झुनालाल जे बाबू, अनपढ़ मिलै गवार नहि है। छै। आ से तऽ हमर बौआ फैसला करतै की देखू, करतै। अरे जे देखियौ। लड़की है उ लड़की के बजाबू। अरे कारी पर नहीं जाओ, देखियौ गुण पर जाओ, गुण पर। हमरा बेटी के हर चीज के गुण छै, खाना बना लेत, सब किछु कऽ लै है, कन सिलाई कटाई बुनाई सबटा आबै छै हमरा बेटी। देखू ओहि सबके हमरा कोनो जरूरी नहीं, हमरा पढ़ल लिखल लड़की चाही। मैट्रिक पास है ना? मैट्रिक पास है कियो झुनालाल बाबू? हम अहाँके सबटा बात कहब। हाँ, मैट्रिक दऽ सिलौट कऽ लै पर छै। मसालो धड़क सन पीस लै छै। आ बैगन के चोखा एक नंबर बना ले है। ओ कहियो टेंट के स्पेलिंग बोले ला। आयो बाबू, आय। हमरा तू कहिया पढ़ेलू जे हमरा ट्रेन के स्पेलिंग याद रहती? बुझी जे ट्रेन नहि कहो, टेन के स्पेलिंग कहो, दसमा के स्पेलिंग। टेंट के की भेलै यौ? आ देखियौ देखियौ, ऐसे ई सब बात गलत भेल। ई सब सवाल कोनो बाते नहि छै, ई सब सवाल पूछे के जरूरी नहि छलै। केना ने पुछतै? अरे पुछियौ ना, क्या किलो आटा में क्या टेंट लागल छलै ना? केकरा? पूजिया के बियाह में टेंट लागल छलै। बुझियो बुझ लियो, ई टेंट के बारे में कह रहल है। बाबू, तू कहला लड़की पढ़ल लिखल है। बात नहि पूछै है, टेन के स्पेलिंग कहै छै अहाँ तऽ। पानी के टंकी। हे भगवान, पति चुप रहू बाबूजी। कनिया, एकरा दाबि के राखू, दाबि के राखू मुँह के। कने तो कऽ के हम चाहै छी झाँपि पोति के बियाह शादी भऽ कऽ दियै बेटी। आ से देखियौ, ई एक केना बाजही। देखू झूनालाल बाबू, हम झाँपि पोति के बात करै लए नहि चाहै छी। जे बात रहतै से क्लियरे किया नहि कऽ ली? उएह ठीक रहै छै क्लियर। हमर बेटी पढ़ल लिखल ओते नहि यऽ, कनि मनि जानैया। आब अहाँ सब पूछै छियै टेन के स्पेलिंग कहू, फलना के स्पेलिंग कहू, चिल्ला के स्पेलिंग कहू, तऽ कतऽ से बता देत हमर बेटी? आ मुँह कान कहै छियै, जे भगवान देलकै से तऽ देखे रहल छियै यहाँ। आँय, आ बात रहि गेलै, कहै छै कारी है तऽ बियाह नहि करब, अहाँके बेटा कहैया। आँय, तऽ ओहिके लेल अहाँ सबके हुनको घबराउ नहि, पाइ कौड़ी से कमी नहि राखब। अहाँके जे दान दहेज कहबै से दै लए हम तैयार छी। कते देबै? अरे देखियौ, 7 कट्ठा हमरा रोडे साइड में यऽ। 7 कट्ठा अहाँके बेटा नाम से हम लिख देब, 1 लाख रुपैआ दऽ देब। 1 लाख नहि, कम से कम 2 लाख रुपैआ। चलू हटाउ, 2 लाख रुपैआ दऽ देब आ एगो गाड़ी हम से दै लए तैयार छी। आ सोन नहि देबै किछो? चलू, 8 आना भरि सोनो हम दऽ देब। आओर कुछो, आओर कोनो दिक्कत? नहि, हमरा सब तऽ हम पूछि लै छी बेटा के। हँ, से पूछि लियौ। बाबू, हँ। ई तू की कर रहल छ? गला में तू हमरा फांस लगा रहल छ। ये वही सब के नहीं करने, कते दिए? 7 कट्ठा रोड के छेड़ में जमीन दै छौ। बाप के अलुआ करबै, ओहे में हमरा गाड़ि दिह मरला के बाद। 2 लाख रुपैआ दै छै, एगो गाड़ी गाड़ी दै छै। कुरलो ठेकन हमरा नहीं पसंद। ओहिसँ की हेतै रे भाइ? अपने दुन के देन पूजा करलो। होइ छै, कारी कोन से की बात छै? तै माय छोड़ के भागि गेला तोरा, करिया छला तऽ। रे बहिंच के, आ कखन की हेतै से तू जानै छी? हाय, भागि गेल रे, आब की पैसा करै के छै? लालच आ में आके झूनालाल फंसा बाबू, की बात क्लियर भेलै? भेलै बात क्लियर? की करबिही? गेलै। जेहन तोहन मर्जी, हम नहि हमको किछु तू कहब। कहबो तऽ कऽ ले, ठीक रहतौ। हाँ, तू देखियौ, एतबे एक राति रखिह। कार्य नहि छै यौ। आँय, रंग बिरंग के क्रीम पाउडर सब चललै हन। किछु रुपैआ लगा के हमरा बेटी के बढ़िया से क्रीम पाउडर लगा देबै तऽ बढ़िया फाइनल गोर भऽ करा। जेतै। आँय, अंगूठी पहिना दै छियै। आ तऽ लिअ, पहिरा है। देखियौ, अहाँ औंठी पहिरा दियौ। ई लिअ, किछु रुपैआ दऽ कऽ अहाँके बेना बाटा हम कऽ देलहुँ। ठीक छै, ठीक। आ बन्हा गेलै ने? हँ। आँय, आब कोनो तरहके दिक्कत? आब औंठी अहूँ पहिरा दियौ आ हमर बेटियो एने से औंठी पहिरा देतै। पहिरा दे, पहिरा दियौ। ताली बजा दियौ कनिया, ताली बजा। बाबू, हाँ, ताली ताली। बाबू, हम चल लिया, ताली जा। मैगी, की भेलै? तोरा तऽ बमापुर वाली ओतऽ छोड़ि आयल छलियौ ने, तू केना चलि एलिही तऽ फेर? केना चलि एलियै? तेहन केना दाँत कटली बमा वाली के कि अपने लहू लुहान भऽ गेलै, गेलै हॉस्पिटल पट्टी करबाबै ले। हे भगवान, सब सत्यानाश आब कर दे। आ, जीजाजी के है? जीजाजी आ। बाबू, मिल गेलै। आँ? इहो लड़की है। ई तऽ ई यऽ जो चुनावाल बाबू। कौन? ई लड़की जेकर यऽ। फोटो अहाँ भेजने छलियै। हमर फोटो? हाँ। ए, देखियौ। एकर फोटो? हाँ हाँ, हमर कोई नहीं है। ए, कतऽ के छै? गई छली के छलै? के छियै हमरा अहाँ? आंगना से। अरे बाबू, हमरा आंगना से। हम तोरे बेटी छियै ने? गई। ए, हमर बेटी कहाँ छ तू? हाँ। ना ना, हमर बाबूजी है। अहाँ छियै? हाँ, हमर दीदी, हम अरे छोटकी बहिन। अहाँ के फोटो भेजने ए, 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 छलियै, ए। अहाँ के बहिन के देखाबै छै। अरे बात कते विचार गलत पूरा- करै छलै हमरा साथे। बाबू, लेनाइ वाला बात है? अहाँके हमर फोटो देखो ना। हाँ। गई। अहाँ पूरा हमर बात विचार फाइनल भऽ गेल है, बुझला? औंठी पहिरा देलको तोरा बहिन के, पूरा रिश्ता फाइनल है। तू एहि बीच में ले। आय भेल गेल पर पानी फेर रहल। अरे जीजाजी के हम अरे जब रिश्ता फाइनल हो सके तो रिश्ता टूटो सके है। कर लूठी ले बहिन के औंठी ले। हे, हे, हे। हाँ, बढ़िया हो गेलै ना। जाओ कुछ। या बाप के अलुआ, एता गोरकी छो, लड़की के छोड़ के आबै छै करियो के हम पसंद बियाह नहि छै कर तऽ की करबै? लाओ। दे, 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 दे। जा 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 जा। ये बाहु। अहाँ हमरा से बियाह नहि करबै? हे हे। I love you. देखियौ, छोट है। ताली मारा ना हो बाबू, ताली मारा ना। यौ झुनालाल बाबू, कहले चलू, देर नहीं करू। हम? हाँ। तऽ हमर दीदी से बियाह नहि करबै? नहीं, अब हमरा अहाँ से? मिल गेलियै तऽ अहाँ कर लूटी के, के पूछे वाला है? वैसे भी सब कैल धर पर पानी फेर देलकै। यौ झुनालाल बाबू, हाँ, की कहू? ई सबटा बात विचार भेला के बाद अहाँके बेटा की कहि रहल छै, देखियौ। देखी, सौदा नीक रहै छै तब ने होइ छै यौ। ओकरा उ पसंद भेलै तऽ किया कारी करतै? यौ, तऽ दान ओहे दहेज मे कभी कोनो कमी दीदी नहि के शादी बियाह नहि होता आ नहि हमर होय देतै, ताहि दुआरे बढ़िया है। ई हमर घर वाला है ना। तोहर घर वाला नहीं आवे, एकर घर वाला आवे। चट मंगनी पट बियाह कऽ लै छी मंदिर में। सही में? हाँ। हमरा से? हाँ। जा, जा, बाबू। जा, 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 जा। ये बरियात लऽ के अइहा, चलै छी। बाय बाय। की? बाय। हाँ बाबू। दीदी, भौजी, मन से अरे तैयार। समय में मंदिर में सब गोरा आ जाइए, हम चलै छी। सब सत्यानाश कऽ देलकै। देखलियै, देखलियै, देखलियै? बाप रे बाप, सब सत्यानाश कऽ देलकै ई छौड़ी आबि के। आय, कैल ढाल पर पानी फेर देलकै ना। बाबू हो, हमर बियाह फाइनल हो गेलै। तोर बियाह? हाँ। तोर बियाह देखै छी। जा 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 जा, जा कथी ला मारे छथिन बुढ़बा? चुप लक्ष्मी, नहीं तऽ आँय, एक नंबर के डाकनी छै, डाकनी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। हम चाहलियै कि बड़की बेटी के कने तो झाँपि पोति के बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाय। आँय, लेकिन देखलियै जखन ते घटक वाला हमरा छोटकी के बेटी के देखलकै तखन ते ओकरा पसन्द कऽ लेलकै। अब कहियौ अहेँ सब। आँय, लोक कहै छै कि गुण बड़ा होइ छै। यौ सरकार, गुण तऽ बड़ा हेबे हेबे करै छै, लेकिन साथ साथ रूपो बढ़िआँ रहबाक चाही। आँय, आइ जैं को रूप छलै तेँ ने हमरा बेटीके छाँटि देलकै। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी से गुणके साथ साथ रूपो बढ़िआँ रहत तभिए बियाह शादी कतहु भऽ सकैए, नहि तऽ अहिना दिक्कत हैत जेनाकि हमरा बेटीमे भेल।